हम महालक्ष्मी मिश्रा आ अपन चैनल महालक्ष्मी मिश्रा ब्लॉग्समे सब मिथिलावासीके बहुत बहुत स्वागत करै छी। और आइके वीडियोमे कोजगरा 2025 मे कहिया छियै एकर जानकारी देबैके लेल जा रहल छी। तऽ अहाँ सब जे छै वीडियोके अंत तक सुनबै और हमरा बिहार मिथिलांचलमे कोजगरा केना होइ छै ई बताबैके लेल जा रहल छी। और अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक शेयर और कमेंट जरूर करब। 2025 मे कोजगरा आश्विन पूर्णिमा यानी शरद पूर्णिमा मिथिलाके लेल खास अछि। एहि दिन विशेष पाबनि कोजगरा मनायल जाइत अछि। चांदनी इजोरिया रातिमे नवविवाहित एतय जश्न मनाल रहैत अछि। लोग सबके मखान आ पान बँटबाक साथे पारंपरिक आयोजन सेहो होइत अछि। मिथिलाक लोक संस्कृतिमे ई परंपरा बहुत पहिने से चलि आबि रहल छै। मिथिला पंचांग के अनुसार कोजगरा पूजा 2025 मे दिन शनिवार और 6 अक्टूबर 2025 के अछि। बरक सासुरसँ जखन सबटा भारदौर आबि जाइत अछि तखन गाँव समाजके न्योतल जाइत अछि। बरक सासुरसँ आयल कपड़ा लत्ता बरके पहिरायल जाइत अछि। घर की महिला आंगनमे अष्टदल कमलक अरिपन बनाबै छथि। एहि पर चुमानक डाला राखि बरके चुमानक विधि पूरा कयल जाइत अछि। ओहि समय 5टा ब्राह्मण दुर्वा अक्षत दऽ कऽ आशीर्वाद दैत अछि। डालाके विशिष्टता ओना तऽ मिथिलामे बियाहक अवसर पर डाला सजा कऽ चुमान कयल जाइत अछि, मुदा कोजगराके डाला प्रसिद्ध अछि। एहि अवसर पर लगभग 5 सँ 6 फुट बाँसवला बनल डाला पर धान, मखान, 5टा नारियल, 5 हत्था केरा, छाँछ, पानक ढोली, मखान, माला, जनउ, सुपारी, इलायची और अराँचीसँ सजल कलात्मक वृक्ष, 5 प्रकार के मिठाई के थारी, छाता, छड़ी और वस्त्र सहित अन्य सामग्री के सजावट देखैत बनैत अछि। एहि डालासँ बरके चुमान करबाक परंपरा अछि। बड़का डाला रहलासँ एकरा 10-10 के संख्या तक महिला उठा कऽ चुमान के विधि के सम्पन्न करै छथि। तऽ हमरा सबके मिथिलाञ्चलमे एहि तरीकासँ कोजगरा मनायल जाइ छै। नवविवाहिता लड़काके एतऽ बहुत ही धूमधामसँ जे छै से मनायल जाइ छै। तऽ अहाँ सबके ई जानकारी केहन लागल लाइक शेयर आओर कमेंट करब। फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।